तऽ नमस्ते प्रणाम मित्र, अहाँ सब केना छी? आशा करब कि अपने सब बढ़िया मस्त और स्वस्थ हेबै। तऽ अपना सबके बता दी कि दिवाली आबऽवला छै। बा दिवालीके आबऽसँ पहिले हमसब सोचली कि साफ सफाइ किया नहि कयल जाय, सब साफ सफाइ करै छै। तऽ मम्मीके हजार बार कहलाके बाद, बात सुनलाके बाद मन भेल कि कनि साफ सफाइ कऽ दै छी। देख सकै छी हम काफी चकमका देने छी घरके। आओर अखन फिलहाल देखियौ घरके निपैनी पोतैनी भऽ रहल छै, मतलब लगभग सब साफ सफाइ भऽ चुकल है, थोड़ा बहुत बाँकी छै तऽ ओहो फिलहाल भऽ जेतै। तऽ अहाँके देखाबैके कोशिश करब, रातिके नजारा काफी सुन्दर लगतै। तऽ अपने सब दिवाली दिन वीडियो देखनाइ नहिए बिसरेबै, दिवालीके वीडियो सब। तऽ अहाँ सब्सक्राइब कऽ लेब हमर चैनलके, बाबू श्याम ब्लॉग यूट्यूब चैनल आओर फेसबुक पेजके। तऽ फिलहाल अहाँके देखाब जे अपन घर केहन छै, केहन लागि रहल छै अखन साफ सफाइ भेलाके बाद। तऽ फिलहाल बनल रहू हमर वीडियोके साथ। अपने सब देख सकै छी कि लगभग अखन साफ सफाइ भए चुकल है आओर बाँकी छै साफ सफाइ पूरा नहि भेल छै फिनिश अखन। तऽ अहाँ सबके बता दी कि ई चदरा छै जे हाल ही फिलहालमे लागल है, देख सकै छी अपने सब। पहिले कुत्ता सब, बिलाइ सब, भूत प्रेत सब एहि दऽ कऽ अबै जाइ छल। तू चुप रे बाबा, तू चुप रे। हाँ? और फिलहाल देख सकै छी अहाँ सब कि सब निपा पोता देलखिन मम्मी और कतेक सुन्दर लागि रहल छै, देख सकै छी अहाँ सब। सब घर निपा कऽ पोता कऽ काफी सुन्दर लागि रहल यऽ। और ई छै क्लासरूम नीरज के। और अखन और चकमकेबै, जेकि अखन फिलहाल ज्यादा चकमक नहि कऽ रहल है। ई सबके अच्छा से छिलबै इहो सबके, तकर बाद निपेलाके बाद काफी सुन्दर लगतै। तऽ अहाँ सब बताउ कि आइ हमर घर केहन लागल, निपल पोतने अङ्गना घर केहन लागल, कमेंटमे जरूर बतेबै अहाँ सब। तऽ दिवालीमे अहाँ सबसँ मिलै छी आ पूरा सजेलाके बाद काफी सुन्दर लगतै हमर सबके घर। तऽ अहाँ सब वीडियोमे बनल रहबै। ई झोपड़पट्टी अपन घर भऽ गेल, गरीब दुखियाके घर। और इधर देख सकै छी अपने सब कि ई सब जे भेलै अपने। और ओतऽ सजमनि के लत्ती सब छै। और एतै से माटि कोरि रहल छी, किएक तऽ अखन पानि छै खेतमे फिलहाल, तऽ माटि नहि गिरा सकै छी। तऽ जे पिछला बार हमसब गिरेने छली तऽ ओहिमे से माटि कोरा कऽ अपन सब काम भऽ रहल छै। तऽ ई सब दिवालीके साफ सफाइ भऽ रहल है। देखियौ ओतौ कतेक जंगल छलै, अहाँ सब देखने हेबै, मुदा अहूके साफ सफाइ सब कऽ देली बढ़िआँसँ।